जी चलिए, हम सब अखन छी अहाँके सप्तरी रिकॉर्डिंग स्टूडियो राजविराज में छी। जी चलू, ई भए गेल रिकॉर्डिंग रूम, ई सेटअप अहाँके मिक्सिंग वाला, आ संगे अछि सप्तरी रिकॉर्डिंग में अखन तारा जी, बहुत नीक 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 गायिका जी। किछु कहबै लाइव में अपने? क्या बोलेंगे, बस मैं इतना ही कहना चाहूँगी कि मैं आई हूँ यहाँ गाने के लिए और अभी से मेरा इस चैनल से गाना छूटेगा, तो आप लोग गाना को सुनिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और मेरे गाना को शेयर कीजिए कि हम सब लोग साथ में आगे बढ़ सकें। बस। मैम एक मिनट, हाँ, मेरे लिए और मेरे दर्शक के लिए आप एक कोई अच्छा सा गीत गा के सुनाइए ना मैम, आपका इतना अच्छा वॉइस है। ठीक है। मैथिली, सुना दे। मैथिली में। मैथिली में। मैथिली में। वही जो नया गुनगुनाए थे। अच्छा। जो अभी कुछ देर पहले आप गाए थे, हम लोग को सुनाए थे। वो गाना अभी डमी चल रहा है, हम दोनों का रियाज हो रहा है, हम दोनों के साथ डुएट सॉन्ग है, आएगा। तो गाना आपका ऐसा है, मैं खुद ही गा देती हूँ, लड़का का भी लड़की का भी मैं ही गा हाँ, देती हूँ। एकदम। जहिया से छोड़ के गेलो सजना, निक नहीं लगैया घर अंगना, रात कटैया फिर कर बटिया, केना गुजरतै रतिया, आओ न पिया जी छोड़ परदेसिया, आओ न पिया जी छोड़ परदेसिया, आहा से मिललै, आहा से मिललै तरसै बहिया, आओ न पिया जी छोड़ परदेसिया, आओ न पिया जी। बहुते बहुत बहुते बहुत धन्यवाद। धन्यवाद तारा जी। हरेक आदमीके हम हाथ जोड़ि कऽ प्रणाम करै छी। हम सरोज कुमार यादव, हम अहाँ सबके एंटरटेनमेंट कराबैके लेल कबैती स्टूडियोके स्टार्ट करलियै और आब न्यू न्यू मैथिली गीत, भोजपुरी गीत, हिंदी गीत मैमके साथ ओहि गीतके वीडियो अहाँ सबके बीच आनबै। अहाँ सबसँ एकटा रिक्वेस्ट छै, चैनलके कनि सब्सक्राइब करि दियौ। यदि हमर वीडियो देखैमे नीक लगैए तऽ लाइक करि दियौ। यदि अहाँके लगैए ई वीडियो देख कऽ आओरो लोकके एंटरटेनमेंट हेतै तऽ वीडियोके शेयर करि दियौ। एहिसँ बेसी की कहब, हम अहाँ सबके छोट भाय सरोज कुमार यादवके दिसनसँ बस धन्यवाद। नमस्कार, हम रामनाथ, सरोज भाईके चैनल मैथिल स्टार सरोज, ओहिके देखू अहाँ सब। ओहिमे आब अहाँ सबके बीच नया नया गीत, नया नया स्टोरी एबे करतै। हुनका देखै लए नहि बिसरियौ, ओकरा शेयर करियौ, एक दोसरमे बाँटू, जाहिसँ हमर अहाँ सबके प्यार बरकरार रहै। सरोज भाई स्ट्रगल बहुत दिनसँ करै छै और बहुत दूरसँ तारा मैम जे आयल छै, हुनको बहुत बहुत धन्यवाद जे एहि क्षेत्रमे आबि कऽ अपना सबके मिथिलाके गीत सङ्गीत अगाडि बढ़बैके लेल योगदान दैके लेल आयल छै। बहुते बहुते धन्यवाद दै छियै, मुड़ी मुड़ी कोटि कोटि धन्यवाद दै छियै हुनका। और हम की कहब, अहाँ सबके प्यार बरसैत रहै इएह चाहै छी। बस।